प्यार मिथिला के हर क्रिएटर बनैयो, सपोर्ट करियो, आगू बढ़े में मदद करियो। जेनाकि प्रेरित मिश्रा पेज पर हम अहाँके देखा रहल है। कह कह दियै कह दियौ, एना कऽ उठा लगा धकेल दियौ, जे हेतै देखल। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली। हम प्रेरित मिश्रा एखन आयल छी मिथिलांचल ब्लॉग्स भाई प्रणव भाईजी से मिलैके लेल। आउ, अहाँ सबके मिलाबै छी। हिनका एहिठमा की कार्यक्रम छलै? भाईजी, किछु कहियौ अपना बारे। हम अपना बारे में जे किछो जाने के बाद मिथिलांचल ब्लॉग्स देखते हैं अहाँ सब तऽ बुझल है। बाकी भाई से बातचीत भेलै, कहला है जे सब लम्बा, मतलब अगर मैथिली के बढ़बऽ चाही तऽ हर मैथिल क्रिएटर के प्रमोट करियौ। जेनाकि प्रेरित मिश्रा पेज पर हम अहाँके देखा रहल है। तऽ हम अगर मानि लिअ जे निस्वार्थ ककरो प्रमोट कऽ रहल छी, तऽ अहूँ सब निस्वार्थ हमरो प्रमोट करै छी, इनको प्रमोट करियौ। बस इएह कहब जे प्यार मिथिला के हर क्रिएटर बनैयौ, सपोर्ट करियौ, आगू बढ़े में मदद करियौ। सब्सक्राइबो करै लए कह दियै, कह दियौ, एना कऽ उठा लगा धकेल दियौ, जे हेतै देखल। धन्यवाद।